अरे बाप रे। कमती में बैठ के मच्छरो तऽ मारू मच्छर कते कते मारू, काटै छै नहि देखै देखै नहि छियै? छियै? सब लोग साँझ दए कऽ गेल हेतै दीपावली के बाप रे हँ दियौ ने ओहिना अपनो के रहि जेबै अहाँके तऽ ओतबो ने भरि दिनमे ओरिया कऽ राखल भेल एक रति चलि गेलियै बाजार दिशा तऽ ओतबो बना कऽ राखने रहै छियै तऽ केहन नीक हेतै कहू तऽ आ बड़ो से हँसै ओ लोल एना कऽ दै छी बढ़ा ने जरगर सँ पहिने दिया दिया ने तब मैसेज कला बढ़ा देबै एहि खातिर भरि दिन आइ सहल छी आ हुक्का बाती घुरबै वाला कहाँ छै हुको बाती घुरेबै तऽ घुरेबै ने काल्हि घुरेतै कते मच्छर काटै छै देखै छै कम बैठ कऽ ओतबो नहि होइए करल अहाँके एगो बाजार चलि हुक्का बाती सुरुरु ओ हो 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 ये लोग सुनत तऽ बखनै खत ओहिना साँझ बाती दए दे बूढ़ तब पुरान- हमरा बाती खेलै लए देतै। सुनू ना बूढ़ पुरान से बाबू अपन मरि गेलै तै ना नहि तऽ उ दुआरि पर खड़ा भए जाय अपना आर के ना कहे कि बरे छड़ ढेरी पर जो दीप दे आबी बरे एतऽ ई कर आ कहे ओ हो लगा लगा अखनियो तऽ सौखे दए आबऽ पड़त जल्दी जल्दी एना ओरिया देतै सेबे ने जा धकरै छी जाबे चारि गाम के लोक नहि सुनतै ताबे एकरा हुनका बात में बूढ़ पुरान कहैत रहे ओ हो लगे लगे से कहैत रहे तखनिये कहैत रहे अई कुम्हरा से निकाह दीप लेती से नहीं क्यों फिरिए में आब की करू आब फ्रीए में दै छै तब ओ धान के लेते तो पाँच फिरिए टाका में में 5 टाका में दुइएटा दीप दै छै आब टूटि जाइ छै से नहीं देखै छी तै अपने अपन माटि के बनेला शुद्ध होइ छै ने बुझै छै ये पाँच छटा लए लेलियै कुम्हरो से ओहो काम चलि जेतै हाँ नीक केलिए ए मौगी हमर होशियार छै अरे बाप रे बाप सब लोग अपना से बनबै छै तऽ हमहूँ बना लेलियै नाका सोसा लऽ कऽ बुता जाइ छै अहाँ तऽ ओहिना बुतैत रहियै कनि बढ़ा देबै तऽ की भए जेतै बुतेतै हे छोरो ढेरी पर लग के दे आबै छी सब ठेक दए आबू थोड़े ने ढेर पकने दए आबू छोरो ढेरी पर आ अथी पर के देबै ने हे पहिने घर सबमे दिअ दिअ ने तब देबै छौड़ा ढेरी पर देबै उठू। जाब अहाँ आ ओना जाब बाहर मे जतऽ जतऽ लाद पर के जाइ छी दे आबै लए भैंस लग हे ते लिअ जाउ लो लिअ जाउ लाद पर के दए आबू जाउ हमरा से नहि सकबै ओते बाप रे हरदम धकरैते रहै छै कतौ नहि एकटा काम करऽ दै छै ओहो सुनू ना कथी कहै छै तोरा तऽ आब नीको तऽ बात देबे कहै छी केलियै तऽ आब कथी ओतऽ तऽ गेलियै दए एलियै सुनू तऽ ना ये कहै छी बाबू के जे डहलर ये ओतऽ ओ डगर के तऽ आ एबरी विकास भेलै से सारा तारा सब जैसे भी लगा कोड़ि देना छलै तऽ ओहि साइड मे के दीप राखि देलियै साइडे मे राखि देलियै तऽ कोड़ि देने तऽ भेटबे नहि करतै सारा से की करै हे तऽ फेर ओकरा नाम से कतौ राखि देलियै ने हाँ। ले आब घरे और में दिअ पड़तै एहिठिना लाइन लगाउ तऽ तेलहा कटोरी है तऽ राखू ने तेलो दियौ ने तऽ ओतबो काम नहि ए, होइए तेल सब देबै काम ने। हमही कए देब सेटामे छबे केलै एखन जरि जायत तऽ फेर भरि राति केना हेतै? हँ नीकसँ दियौ दुरस दुरस दियौ दुरस दुरस कते देबै आब भए गेलै कते दुरस देबै और बाजर के लिए आ तेल दैत रहब तेल नहि अथी है अथी और की केलियै कथी तेले पर तऽ भरि राति मेल हेतै एहि सबके ओ अथी कथी कहै छै चिड़चिड़ी कहै छै धिया पुता कथी करे बला से की केलियै आ छौड़ा तऽ चलि गेलौ ओना खेलै लए एकटा अपना हम अंगना मे पहिने शुरू करतियै तब बाहर मे खेलतियै एकटा ओकरा से हमही फोड़ि दै छियै हेतै लियौ एतै तऽ बाद हम करबै कहाँ लगै छै हैया अहाँके लगायब निशु- तब तऽ नहि लागैया निसुआ ने गेलै ये एकटा आओर लाबबै तऽ हमहूँ लगबै छी रुक ना ई ठकि न लेलकै ये किनै लए गेल रहियै तऽ कथी देखने नहि रहियै अहाँ गाओ बा ई लगबो ने करी हेलो पकड़ ले हैया ओना कथी करै छै ई? बा लूटी मारे ओकरा तो नचबै छै एना एना कि ओकरा लुथी मार छै तऽ अथी करै किनै लए गेलियै नहि पुछलै बा बड़ जोर लूटी मारे इएह खातिर तऽ छोड़ा कानैत रहै छलै वो लग रे पकड़ू ने ई ना हम ना पकड़ब ई तऽ लप लप मारै छै। जब चिड़चिड़िए में एकरा डर होइ छै तऽ पड़का में कते डर हेतै। हाँ, एना एना नचबै छै तब दीपावली मनेबै। हाँ, तू नचा, हम तोरा पाछू में छियो। झरकबी हमरा तऽ तोही। पाछू कथी करबै? एना पकड़ू नहीं, एना पकड़ू, हाथे पकड़ू। हौ, देखो तऽ चिड़चिड़ मारिते छै। छोड़ दे ओते रह। जा, तब कहै छै कि दिमाग रहतै कनियो पास में तब ने। सुनू ने, आब हमरा डर नहि। डर नहि छै तऽ एकटा हमरा लाबू, एकटा अहाँ लिअ। हाँ। आ तब लगबू, तब लक्ष्मी पूजा मनबू नीकसँ। आगाँ साल फेर एतै, अहिना लक्ष्मी पूजामे खुशहाली मनेबो करतै। रुकू, ये फुफुआइत रहै छै केना के ये? जेना साँप नहि फुफकार काटैत रहै छै। हेलो। तब अहाँ लगबू नहि। रहू जी। हम लगा लेलियै। कहाँ लगे छी? ओना लगू। तब मुँहे लऽ कऽ देहा दियौ, दीपो मिझेतै। हुकाबाती शुरू रू रू शुरू रू रू शुरू रू। कालकंठ से घर आइ हा। अरे, घर आबे नहीं है, घर से बाहर भागियो। कालखंड घर। लक्ष्मी एतै। से बाहर जो। लक्ष्मी घर एतै, कालखंड बाहर भागियो। रोड पर सब लक्ष्मी भाग के चलि जो, सेटा कालकंठ या शुरू रू रू कहू शुरू ने, रू। जते लक्ष्मी एतै तते लक्ष्मी हमरा घर एतै। जते लक्ष्मी आबा गठुला में रही हा शुरू रू रू। तब पूजा करबै ओकरा की लक्ष्मी के? लक्ष्मी के हम गठुला में जाइ छी ने गोरहा लाबै ला, ओते रहते, ओते धुपाड़ी देखा देबै। घर में जगह नहीं छै। हँ, लिअ, जगह नहि छै तऽ हुनका बात शुरू। आ एना नहि फेकब, एना फेकबै तऽ ई पकि जेबै, फके भए जायत। लाबू। हाँ, ली। एकरा पानिमे दिअ पड़तै। राखि दियौ ने, पानिमे दए दियौ। एकटा बात कहू तऽ? कथी कहै छै? अहाँ तऽ उल्टे करैत रहै छियै काम। लक्ष्मी घर से बाहर भागै छै यार? एहन लक्ष्मी के लोग मंगबै छै कि सुनू बम्बै ने छै? ये एहन सुन्दर से एते लगानी लगा के जी घर बनेलिए, सुनै छियै? प्रसाद बनेलियै। तू तऽ हमरे अथी बनै छी। पहिले हमर गप सुनली ना? बजऽ दैत रहै छै। सुन ना, एहन सुन्दर से जी घर बनेलिए, प्लस्तर एहन बीच से लगेने छै ढोकामे, तऽ आगाँ राखबै गंजी, राखबै पेंट, राखबै अहाँ अपन साड़ी, राखबै गहना जेवर, राखबै कि लक्ष्मी एते ओहि घर गठुला में रही अहाँ। ये लक्ष्मी भगवान छै, देवता के पूजा अटकै नहि अटकै छै। छै घरमे आ एते एकटा उ लक्ष्मी और घरके भारी करेला। देवता के पूजे छै ने यार। हाँ। कथी खाइ लए मांगी अहाँके? तो मैं जब पीढ़ी छै ओकरा पूजबै ना। हाँ, तऽ ओकरे पूजू ना, भगवान छै उ। लक्ष्मी के तऽ महारानी के संग रहतै ना, गठुला में रहतै गोरहा संग। अहाँ सब नहि सकबै, जाउ। लिअ, ई सब भए गेलै, साँझ ताँझ देले रह दियौ। गोर लागि लिअ। गोर लागू लागबै? ने, तऽ गोर नहि लगबै? केकरा, दीप के? दीप के कहै छी, गोर लागल? गोर लागै छ, हेलो ने। हँ, भए गेल। आधा साल अहिना फेर मनेबै। हाँ, आगा से 5-7 टा चिड़चिड़ी हम फोड़ि लेब। आब डर एक साल भए गेलै ने। आब आगा साल से तोहर दिमागो ठीक भए जेतै। चलू। तोरा तऽ ओहिना रहे जोर में तामस लहरै छै। तामस लहरेबे करतै, लहरेतै ने। सुनू ने। कथी कहै छै? आइ जे छै ने अपना आरके खूब बढ़िया से खाय लए बनेबै तब ए खाय इज्जत लए मे बनबै, खेबै। मगर छुटना नहि चाही। मगर साँझ ने दीपावलियो आ देलियै के देलकै? रहैत रहै छै, खट खट करिते रहै छै। छौड़ा ढेरी पर तोही दे आली दी। प्रसादी तरसादी सब जे चढ़ेने रहियै घरमे, उठेलियै आ खायमे कते सुरता यऽ। तेहन लोचा छौड़ा छौ, भागि गेलौ ओना ओ हुकाबती तऽ लए। गेलै खेलै लए। ओ धिया पुता छै तऽ खेलै लए नहि जेतै? आइ से जो घरमे रहतै घोसरल। छौड़ा ढेरी पर तोही दे आली तऽ आइ हम काल्हि दे आली। दीपावलीमे लोग घुरै छै। चलू देखब, मूर्ति बनल छै कि नहि बनल छै, मेला लगै छै कि नहि। गोसाई आगू मे की करबो? जते प्रसादी चढ़ेने छै ने, ओ सब उठा ली। सबटा समेट के राखि ले, केओ छोड़ा के नहि दे। गेलो कथी ले ओना? नमस्कार, हम नटवर लाल एहि चैनलके सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिमे शुभ दीपावलीके अवसरमे शुभकामना व्यक्त करै छी।